नहीं। ओ बाबू जो हमरा चाहिए। चाही तऽ बाप के कह, हम नहीं देबो, ओ कुछो नहीं बाबू देबो। गाय माय गाय, ओ बाबू नहीं सा माय। ए मौगी। कथी भेल ये? ए या ना बाहर। यो अबै छी। भाई तू कथी कर छी घर में, या ना। गई तो या के कोइथ के परनमा घीच लेते, की भेल? कहलियो। हाँ। धनतेरस के लक्ष्मी पूजा के सामान लेबे, लिस्ट ला आ पैसा ला। कथी लेबै सामान? आब जाइ छियै बाजार में, जे देखबै से लेबै ने। तोर मरकी वाला लक्ष्मी जी के पूजा है, ओतने ढौआ उड़ाबा के, लक्ष्मी जी कहे ढौआ बचाबा के लागी, बुझलियै? हाँ। हैं, देखियौ घरे ने ओहि साइड बाड़ी ने अड़हुल फूल के गाछ, फूल तोड़ि लेबै। हाँ। घरे ने चाउर है, एते के पिठार कऽ लेबै, अच्छा धऽ लेबै, पूजा भऽ जेतै। लक्ष्मी जी के मूर्ति लाबि कऽ कथी करब? मन मे ठानि लेबै, एना रहै छथिन कमल फूल पर लक्ष्मी जी, हाँ, धन के देवी, एना धन वर्षा करैत, तऽ मन मे राखि लेबै ओहि सूरत के, नीक से निंघारि कऽ पूजा कऽ लेबै, कोनो खर्चा करऽ के जरूरी नहि। कहलियै कनि दियौरियो सब लाबि लेबै तऽ। कैला? बारै ले। दुर्मर्की वाला माटि के दियौरी बाजारो में भेटै है, माटि के दियौरी अपने चिकनी माटि के हाथे से बना लेब, ओते खर्चा पानी नहीं कर। ठीक है, तोरा जे मन हो से कर। कैला हम झूठे के पूछे ला चलि एली तोरा से? कैला अहाँ के नहि बुझल है से? आइ पबनी तिहार दिन में गारि सुनऽ चाहै छी? ठीक है, गलती भऽ गेलै। तू तू अपन काम में लागल रह, हमहूँ अपन काम में लागल रहै छी। बूढ़ पुरान भऽ अखनी कुछ चर्चा करतै मोगितनी अइले ओतै, ओहन बात कैला बजै छी? जा, कुछो नहि खर्चा होतै। हाँ, भले ही हाट से कनिका तरकारी आनि लेब, जे चारि गो परोड़ रहतै तऽ 4 दिन चलतै। ए केना धनतेरस के सब सामान भऽ गेल ने? हाँ, धनतेरस लक्ष्मी पूजा सबके सामान भऽ गेल की? हाँ, जब सब सामान तो कीने देलहो तऽ कथी के और टेंशन? ए, ई सामान सब किन के चक्कर में हम नहीं रहै छी। हमरा पतो नहीं रहैया जे कथी सब लिए पड़िए। हम तो पैसा दिए वाला काम मत रहे। याय आय आय मारे शॉपिंग कइने छी, कथी सब हवा? एहिमे धनतेरस के लक्ष्मी पूजा के सब सामान सब है। धनतेरस के? हाँ, आइ धनतेरस है ना। आ ये कथी कथी लेली धनतेरस में? तो अहीं के देखा देते। नहीं, ये देख सके छी या फुलहा थाली सब ले लियै। के माय के कते नीक छोटका छोटका है। हाँ, अथी अपन गला के लागी हारो ले लिए एकटा सोना के। हाँ, सोना के याय? हाँ। कहाँ यै? ये देख। सेट ल दे। गई माय, गई माय, गई दिया गई, कते नीक है। ए याय नीक ई नहीं, नीक पैसा है, बुझलिए? नीक पैसा लागल है। आइए, हम अपन माय के लागी हे कतऽ आई गई ई लौ ना। हमरा ओहू से निमन ई लागल। हाँ, ई नीक है, माय के लागी ठीक है ना। हाँ, अपना माय के लागे लेलियै। साउस के लागी। हाँ, भऽ गेल। हाँ हाँ हाँ। कते नीक लगै हमरा। हाँ, तऽ पर नीक लगे तब ने लेलियै। कीन लू। तऽ अहाँ कीन लेली तऽ हमहूँ कहबै अपना साउस के कीन दिया। हाँ, हो तऽ आइ धनतेरस है, सोना चानी है, मोर मोर जे शौक है लोग किनबे करे है। दुकान में कते भीड़ छलिए। तऽ ने आ लक्ष्मी पूजा के जे सामान सब छलै, जते पूजा पाठ करे वाला सामान, ओ पंडो के दोकान सब बड्ड भीड़ छलै। बड्ड भीड़ छलै? हाँ, जते जल्दी जाके सामान सब लऽ लू, मार्केट में बड्ड भीड़ होए वाला है। पठा दियो, पठा दियो। हाँ, चलो चलो, अपनो तैयारी करते हैं, चलो। गुदिया गई, कते नीक नीक हार छलै सोना के। जाइ छी हम अपना सास के कहबै एगो कीन दिया लागी। कब तक गेलै सब घर छोड़ के, थाहे नहीं है। माय, my आइ my ये। कथी कहै छी माय के? माय नहीं है? नहीं। ये सुनू ना। हाँ। हे आइ जे ओ फूलो दीदी सब नहीं हबा। हाँ। आइ धनतेरस है। हाँ। हाँ, तऽ हे बड्ड नीक नीक हार सब छलैया किनने, ओ अपना साउसो लागी आ ओ अपनो लागी सोना के। ये एकटा हमरा आनि दे ना। आय माय कथी कहलकी है? नहीं किने लागी ई सब। आ ये धनतेरस के की नहीं है? तऽ की नहीं है, ओकरा ला पैसा चली तऽ किनल की, माय ला नहीं तऽ नहीं किनल। अहाँ ला नहीं हबा? हमरा ला नहीं अखन तऽ माय माय कहल के खर्चा नहीं करे लागी पाई। तऽ केना नहीं खर्चा करतै? भागो, धनतेरस में लोग सब कुछो नहीं कुछो लेबे करी है। कहाँ हे कथी कही, लक्ष्मी के वास होई घर में धनतेरस ने लही तऽ। लक्ष्मी जाय है पैसे लगे किने जाइ छी ना। आ ये तो सोना एतै ना। तऽ हमरा नहीं कहू, जाके माय के कहूगा। दुरहा से तो कोनो कामे नहीं होबे वाला, जा छी माय से बतियाइला माय। ए किन देतौ, लऽ लिहे। भेलै ने। यो कथी? कहिए। ला न पैसा दै छी, कनि प्रसादियो और लाबि लै छी बाजार से। आ ई कथी है? कथी है? गय दैया, कैला बाहर जेबै यै? चाउर के आटा गहूम के आटा फेट कऽ हाँ। कनिका मीठा धऽ देलियै या चीनी धऽ देलियै या आ तब ओकरा जे छै गोले गोले लड़ू बना देलियै लक्ष्मी जी के लागी प्रसादी। देखियौ तऽ कई आदमी छै, बेसी भऽ गेलै। भाई कोन आदमी छी तू गई आय? कथी पैसा नहीं निकले हो संग में से 1 रुपया? हाँ या संग में सब पैसा केना निकलतै? खाइ जे छियै पाँचो अंगुरी जे मुँह ने जाइए से केना? तोरा बड़ टेंशन हो। टेंशन के बात नहीं है, आइ के दिन में खर्चा नहीं करऽ चाही, ताहि दुआरे काल्हि खुमा जायब अपन कीन कऽ लाय। तोरा घर के गार्जियने बना के हम बेवकूफ वाला काम की। ये जाउ ना, बड़ गार्जियन छी। है कमैनी खटैनी कुछो नहीं है, खाली गार्जियन के दावा है एकरा मोरकी वाला के। हाँ गदिया के कतऽ रहि गेलै कनिया? माँ आबा आबा ये निया आबा। ये माँ सुनू ना, बोलै छै खा नहीं। ये है 1 2 3 4 5 6 11। हाँ की कह? 11 गो लड़ू है, एको गो कम भेलै तऽ तोरा चर्चा नापि लेब। ये नहीं खैबै, पूजा होती तब खैबै। हाँ। ये माय की? आइ कोन दिन है? कोन दिन है? आइ रवि है। ये रवि वाला ना उ दिन दिया नहीं कहै छी। तऽ कोन दिन दिया? दिन तऽ एके गो होइ है ना, रवि सोम मंगल बुध बृहस्पति शुक्र शनि उहे होइ है ना। तऽ उ तऽ सब दिन आबै है, साल में जे अबैया एगो दिन। कोन दिन अबै है? नहीं पता हबा? नहीं। ये केहन छियै? ये सबके पता है आइ धनतेरस है। ए धनतेरस है? हाँ। तऽ ओ कोन दिन भेलै? ओ तऽ सब साल लोक मनोबी। ला एकरा चुप घर में जाकऽ धऽ आबऽ। तऽ सुनू ना, हाँ उ फूलो नहीं हबा? हाँ। हाँ तकरा देखलियै या हाँ। बड़का बड़का हार लेने। ए हार लेलकै? हाँ वो सोना के। ये माय हमरा कते पसंद हाँ। है, कहियो ना बाबू के जाय लागी आ एकटा यहाँ अपना ला लऽ लेब एकटा हमरा ला। सुन तोहर रे मुँह कान कुछो नहीं हो गहना गुड़िया पहना वाला, बुझलाई? गहना गुड़िया पहने है जकर शरीर रहे बढ़िया, जकर साँइ कमाए है बढ़िया, जकर धन दौलत रहे बढ़िया, तोरा तो कुछो नहीं हो, कथी करबे गहना पहन कऽ? नहीं मैं नहीं है। नहीं तऽ यहाँ किस्ता में नहीं धरै छियै। ए मारबो कपार हम झाड़ि देबो। ले धर ई घर में का पूजा पाठ में धर, बाड़ी ने का फूल तोड़ के आनि ले। ये माया आनि दू ना, ये आइए तऽ कहै छी। नहीं है आना के जरूरी, कोनो धनतेरस में खर्चा करे के जरूरी न है। तऽ नहीं आनि देब, हार नहीं आनि देब तहन नाखे ने आनि दू। कहै तऽ छियै प्रसादी के लागी जे आदमी 5 रुपया ने खर्चा करतै, हाथे के लड़ू बनैतै, ओ आदमी केना कोना नाक नेका बना देतौ? हैं नहीं नहीं आनि देबै। अगर जो ना निकल रहा है कुछो नहीं आनि देबै। कुछो नहीं, जो जो निकल। काम काज में धर कर निपिया पतिया कनी कऽ ले बढ़िया से। आ इम्हरका बाड़ीके फूल भेलौ, चाउर भेलौ, घरके कनिका फूल ला धऽ दियै, पिठार भऽ जेतै, ओहीके अरिपन धऽ देबै आ सेनुर जे घर ने सेनुर लगा कऽ कलशा बैसा कऽ आ मनमे ठानऽ के है जय लक्ष्मी माता, लक्ष्मी माता एना कऽ प्रगट होथुन, हुनका पूजा करऽ के भऽ गेल। गे गे केहन छै भैंस के आगे बीन बजाए? हाँ कथी भेल? नहीं आनि दू ना ये। एतनियो टा के नहीं आनि देबो। नहीं आनि देबै? नहीं। ओ बाबू बाऊ के हल्ला कर, मतारी के हल्ला कर। ये ये क्यों को कहै छी आनि दू ना। देखी डरामा हमरा नहीं पसंद है, हमरा से घरो वाला के डरामा नहीं पसंद है, तो तो कैला करऽ लगै छै कहता जो ना घर में काम काज कर न। आनि दू ना माई। गई दो यो जेना धिया पुता ठुनकैत रही तेना। जो हमरा चाहिए चाही तऽ बाऊ के कह, हम नहीं देबो, कुछो नहीं देबो। गई माई गई, ओ बाबू नहीं सा नहीं हमरा किन दू एकटा कुछो। गई हमरा कैला कहै छै ला। गई दादा, गई दादा ते काम करै छी तैयो नहीं हमरा कुछो किन दे। बाबू छाती फटी हमरा गई दे, छोड़ दे मर जाइ छी। गई डरामा वाली ग, तोरा से तऽ सीखऽ चाही रुदल सबके। देखी तऽ एहन एक्टिंग रुदलो करै है। गए धो छी नी। हम कहि दै छी हम दाँती लगा लेब कनिते कनिते। दाँती लगैबे तऽ लगा कऽ घर में बैठल रह, बुझले? हम तऽ एगो अठन्नी नहीं देब। हाँ और लोग सब आओ, गाँव के लोग सब गए दैया सब कोई आओ ना हमरा मतार के हमरा समझा दो बेट खाओ की कहाँ के। हाँ भने हम बेट खाओ के आब तऽ अपने मसो मात होबे। हाँ हमर बेटा के गरिए बेटा। वाह गई दैया गए। वाह रे जमाना, हमरा घर में तो डरामा बाज आबि गेलै जनाना। तहस नहस कऽ देबो माँ के हमरा। ओ बाऊ बाऊ गैया बाहर कैसे किन दिया ना टाका त नहीं किन दे। है हम जब मरबू नहीं हाँ? तो तोरा जेल के चक्की पीसा पड़तौ। अच्छा, ढौआ तऽ मर नहि के लगतै तू। ने? साल में बेट खाऊ की कहाँ के? अच्छा, बेटे खौकिए छियै तऽ ढौआ तऽ नहि खर्चा होतै। बुढ़िया हम अब मरबौ। मरबे? एगो सोना के कारण मरबू अब हम। सुन, बाबू सुन। छोड़ दियौ माया। आई आई हाँ? यो करती दया नहीं लगे यहाँ के। करा लागत दया करू शीघ्र हे अम्बे, कथी ले देर केने छी। एहिना ढौआ लगलै गीत तऽ लोक सुनलकै, कहते कते कलकतिया वाली खर्चा केने होतै। अहिना करऽ चाही, देखाबऽ के चाही लोक। जेने अभी तऽ हम घिसरी काटै छी नै, बूढ़ हो पहिने यहाँ। हाँ। बूढ़ हो एक बाजी। हाँ। घिसरी कटाब आ हगले पर हगायब। गे एते ढौआ जमा कऽ लेने छियै जब बुढ़ारी में एगो नौकर खोजि लेबै, नौकर संगे यश मज से रहबै। ओ बाबा माई आंदू सुन। कतबो फकरबे ना तोहर माय ओहन नहीं हो, बुझले? तोहर माय लक्ष्मी पूजा भऽ जतै तब कुछो कहबे तऽ सोचबे, अखनी तऽ मरि जइबे तऽ झाँपि देबो हम, दिया बाती मना लेब, बुझले? एगो करती माया नहीं हमरा पर। माया तऽ बड है हमरा तऽ होइया जे खाऊ की तोरा तऽ पिलुआ फरतौ मुँह ने। भन्ने साँप दाँत काटि लेतौ टूटि जात। तोरा। बुढ़वा छोड़ के भाग जतौ, दोसर भसार करबे तू। के हम? हाँ भऽ गेलै, एगो बेटा भेल एगो बेटी भेल, भऽ गेल। छौड़ियोके बियाह ने देखियही, लक्ष्मीए पूजा दिन बियाह करबै, एकटा पाइ नहि खर्चा करबै। हाँ नहीं आनि देबै अहाँ? हम्म। फेंक देब हम प्रसादी। ए आगे लगा देबू हम। खा ओते लेब हम सब से कहि दै छी पूजा से पहिने ते खा कंठ लेब। गोला भऽ जेतौ, ओहूमे छरपटेबे, ढौआ नहि देबौ से याद केने। ओ बाबा मरि जा मरि जा, प्राणो नहीं निकले हमर। गै जो ना गे काम टहल कर ना। इहो छौरी गोरकी कतऽ गेलै की जाने गेलियै। हमरा ना हमर बुढ़िया बरानिया आइ कह देलकै। कथी भेलो माय गाय भौजी केला कने हम? बैठैया ओ ड्रामा करै है, कौना धनतेरस ने सामान आनि दियै तै लागी। कहू की माय के हमरो कुछ नहीं लगै। ये कथी कहते हल्ला होय है? फुला जा केना कथी कथी भेल एकरा? ओकरा हार चाही। तऽ लाइब दियौ ना, कथी भऽ गेलै? ये चुपचाप रहू, लाइब दिए कहाँ ने। आइ के दिन में कतबो कम थे, हमरा ओहिसँ मतलब नहीं है। आइए लक्ष्मी पूजा दिन में हम ढौआ खर्चा करब या नहीं कर बुढ़िया, ढौआ खर्चा नहीं कर। तू तऽ ओहने छ पूरा धान पर गहुमन साँप जकाँ राज करै छै, कुंडली मार के बैठल छै, बेमारी बाली नहीं तन बेटकाउ की। कते नीक हमर पुतहुआ बजै डरामा करै है। जान गए केहन भऽ गेलै देखा देखी, कतबो चिचियातै नहि देबै हम कुछो। आ लाइब नहि देबै तऽ कथी भऽ जेतै? कैला आयल लिए जाय देखी गई, देखी गई। ए काल हम एगो छलैया कम छलैया तऽ तो एलै हम खसऽ पड़ल है या। ये जोर से चोट लाई दे। कोन बेट खाओ की बेट होता बांस होता रखने छलै या ई बेट खाओ की रखला का। कथी पे हल्ला कर जाइ छी तू सब? कथी भेलै? के रखने छलै रास्ता में बांस? ई सब हम छलियै या रखने। एकटा बात पहिले कहता, ई कथी कथी- कथी के हल्ला होइत रखे रे? आँय? हमरे घर में नहीं है हल्ला करे है, सामान ला सामान ला। ए, तू कोन आदमी छे? आँय? पबनी के दिन पुतोह के मारी छी कनाबै छी? मारे नहीं छियै बौआ। आँय जा। मुँह में लाठी कर। मुँह एक नंबर खत्म आदमी है। ओना नहीं करू। अरे लक्ष्मी पूजा दिन में हम कथी जाओ सामान के पैसा रे खर्चा बौआ, करला? एक तऽ फोटो लागी रुपैया ने देलकै आ प्रसादी लागी कहलियै रुपैया दे तऽ ओहो लागी रुपैया ने देलकै। केहन कंजर आदमी है। ये काकी गिरली तैसे कथी, तैयो अहाँके ज्ञान दै छी एकटा। हाँ ठीक है, कुछो खर्चा नहीं करू, बुझलियै? अहाँ मखठी छी या कंजूसिया, अहाँ ला पैसा नहीं है। हाँ ठीक है। हाँ। लेकिन भगवान के प्रसादी वाला कम से कम बाहर से कीन के लाओ ना। ई लड़ू खराब है, हाथ से बनेली लड़ू खराब है। माता के जे हाँ। लड्डू पसंद है, मन पसंद, ओइसे अहाँ खुश करबै, हमर कनि फूल चढ़ेबै, कनि दिया बाती मनेबै, तब ने लक्ष्मी जी अरे खुश हमर हेतै। कह के मतलब आदमी सब भरि साल के ला कमाई आँय? अही सब के दिन के लागी ना जब पैसा पबनिए खर्च करी। मनावला ना। तऽ है ना तो सब हल्ला नहीं करे जाय, जो देखी लोक मूर्ति लबै, फोटो लबै। फोटो लबै, आँय? फोटो लोक लबै है, के जन है लक्ष्मी जी ओहने होता है। आँय? ओहने गोर आ नथिया टीका लगैने नहीं मन में है सो हइये है बुझलाही मन में ध्यान कर जे लक्ष्मी जी कमल फूल पर एना के बैठल होती हाथ एना खोलने होते भऽ गेलै मन के विश्वास जमबऽ के चाही आ तब लोग के मन से निष्पक्ष भावना से गोर लागऽ चाही भऽ गेल हाँ। लेकिन तोहर पुतहु केला कनी हौ धनतेरस के हार लेते हार हाँ तोरे कनिया के देखलकै या तऽ ओहने हार बालू हमहूँ लालू हमरो दऽ दू हम एगो रुपैआ तऽ बुढ़वा के खैनी खाइ देलियै नहीं है आ कहै है कऽ देबऽ लाबल तऽ कपड़ा कैला पहिरै छी मोने ने मानलू ना से हम कपड़ा पहिरने छी ओने घूमू इएह ने बात कैला आइ किनलियै पुरनका कपड़ा है हमरा ये का की है ठीक है हार नहीं था घर में धनतेरस दिन एकटा छोटकी नदियो किन लू की न पड़े है आहे सुनू ना अहाँ जे सोना के हार ला कोने छियै सोना के हार कते महंग है? कते बहुत महंग आसमान छू लेने सोना के रेट हाँ तऽ आसमान छू लेल तऽ अहाँ केना किन के आनि लेलियै अहाँके पता है हम केना किनली से आइ 9 साल से पैसा जमा करै छली किस्ता में 9 साल से पैसा जमा कैली एकटा सोना के हार के इच्छा लगल छल जमा केली ना जमा कैली है पेट काटि काटि के पेट काटि काटि के इतने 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 खैली लेकिन 9 साल पैसा जमा कैली अहि बाजी किनलिए से ओ कहियो दुख बियाह के करा। बुझतै आ सोना के हार के झक झक तऽ देखे लेकिन उ सोना के हार के लागी कते दुख कैली कोई बुझतै कोई नहीं आ एकरा दही ढौआ तऽ कुरकुरा मुरकुरा आनि कऽ जे पूरे घर में खेतवा चेर चेर भरतौ से तऽ से गिर पड़ली से कते जोर से चोट लागि गेल अब दवाई करावे पड़ते ओकरा तऽ जो न के कहू आबऽ ठोर फूटि ए गेल फूल एगो बात धनतेरस में लीहे पड़ी है नहीं से कही नहीं से कहित रहे है कुछ न कुछ ले है ना त नीक होय है ओहि दिन लीही वाला के लक्ष्मी पूजा दिन तो कोई खर्चा नहीं करे है हाँ। धनतेरस दिन अब भगवानो के जे सामान होय जेना प्रसादी भ गेलै मिठाई भ गेलै दिया बाती एम्हर ओम्हर कीनऽ पड़े है कि ए। हाँ, से कीनऽ ओहि जे धनतेरस दिन खर्चा करवा लक्ष्मी आ पूजा लक्ष्मी दिन पूजा ना दिन नहीं करू ठीक है ठीक हाँ, है बचा कर आब बुझलियै या 1000 रुपया दै छियै पूजा के सामान सब आनि दियौ चलो चलो माय ला ना प्रसादी दियो एगो मार तो कान के जोइ ने तो ने तो ई बांस हटा दियो हम कह गेलियै अहाँके छठि के लागी छिट्टा बुनते बुढ़वा तैला छियै रखने अच्छा नीक करैली अपने खराब कऽ के चलि गेल बाबू ये बात से दूर रहै छी बेकारे हम ओते पटका गिरलियै पंजरो दुखाइ लक्ष्मी पूजा के बाद ढौआ केना जमा केलकै सब आदमी के सोचऽ के चाही ढौआ कौड़ी के जोगा जोगा के रखे तब एक दिन बड़का काम करे ई लोग ककरो देहे में लागल ककरो घरे दुआर बनैलक कोई गहने बनैलक आ सब जे उड़ेने फुरेने जे हत एगो कमेनहार ह केना गुजर चलतऽ माय हे रास्ता में देखलिए लोग सबके बढ़नी झाड़ू किन के ल जाय हाँ या बढ़नी झाड़ू तऽ अही ने पैसा घर में से लतै दै छियै ने रह चल घर चल आब नहीं कानब चल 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 घर चल लव you Mithila team के तरफ से संपूर्ण दर्शक लोकनि में विजयादशमी दीपावली आ छठ पूजा लक्ष्मी पूजा काली पूजा